ललका लहठी जे रहिते ने कलकतिया नहि रहै ललका लहठी गेलै बाजार नहि हमरा लाल पियर नहि निमन लगैया देखै छियै अहाँ सब हाथ उठा कऽ आबि गेलियै हमरा घरमे एगो खै फुकनी सब है गे दही लऽ कऽ अभी ना गाय वही कटनी केना गारि पड़ियो पबनी तिहार के दही लऽ कऽ आ जल्दी से से देखै छियै पूरा उड़ल जाइ हवा बिहार के कथी करतै वा ले वा ले हाँ माय लू माय के बेटी बनले तऽ थूरऽ लगू अखिन के तऽ हम लाबि तऽ देलियै दही आब तऽ भऽ गेलै उछरिन जकाँ बोहर नुआ खोलि ने ले माथ पर नुआ लेवाना में बज्जर गिरल माय हाँ कतऽ रखियै मूड़ी पर राखि ने ता कते नीक गई अखने मारबो बाप कर हगनी के बेटी हटा ऐसा रख माय ओना नहि करू ना या तऽ धर खाली बाप कर अग्नि बाप ऊपर में हगल काय चुपचाप धर ना ओहो लूर ढंग ने माता हमरा घर में दू दू टा टॉयलेट रहै छै तऽ कर में हगल कहाँ गेल जखन तखन खाली हाँ ये ओकरा बुझलिए नया है तो तऽ नया नहीं छै तऽ कथी हम बेसी पुरान भऽ गेलै बूढ़ भऽ गेलियै देखियो दीदी जाबते जीवे ताबते ने करबै हाँ, तब? आ मर जेबै तऽ ई सब ककरा तऽ कहते जे हमरा ई देखा दे ओ देखा दे आइ गे पोता गेलै चढ़िनिया कहै के लिए ना दीप टीप लेस ना बका गेल दीप टीप लेस हाँ हाँ बाबा ई केना दीप लेसबै नहीं अगरबत्ती रह दियो नहीं ले अगरबत्ती रह दू माय हाँ अखनी से नहि एक भरोसा कहै छी ई तऽ है नया ने करबाउ कि सिखेलकै नहि किछो नहि बियाह भेलै आ चलि गेलै तखन तऽ खुट्टा जकाँ ठाढ़ धनो कैले लिबते ससुर भैंसुर सामने मे ओहिना उतार हाँ आ एगो ई है एना कऽ शर्मा कऽ रहतौ आ काम करल हमे हाथ एक बजर गिर पड़तौ काकी कहू ना जकरा घर में चार सन साउस है एकदम बज्जर त तेकरा घर में पुतोह के काम कर पड़तै नहीं साउसे काम करते अपन काल के दिन में कलकतिया वाली अपने कर लो। हां काल के दिन में अपन टन डाली मर गेलै तहन करबै ने हाँ। मरतै तब ने करबै हाँ, आँय? जे मजाक कर रही हो काके सबने देखै छी निर्लजिया तऽ हम मजाक कहाँ कर रही है करै छी से? जाके उड़ा देतौ ये देखी कलकतिया वाली के पुतोह केहन है ले गोर लगे जाय जो चंदा मामा कखनो अबै है कखनो चांद डूबै है खाली हाथे लोक नहीं देखै है कहै जे हटे गए बर्तन के घुसका के एमे खीर बाकी है माई खाली बर्तन छोड़े धरे पा पूरी बेरी लगा के धऽ दै छै भोर से सहल छी दीदी परेशान कऽ के हमरा धऽ देने हबे पबनियो में कतक के जाइ छै हँ गए पबनी है पबनी है छोड़ दै छै तऽ बड़ तोरा बुझाइ है नहीं कैला ये कनिया कैला मां एना करे पता है कैला भोरे से भूखे है आ पता है कते हबर हबर खाई है से हाँ त आइ भूखे रह देखा पड़तै केकरा की मोन है। करतै पेट में बिलाई कूदै है गे चुप ना गए हाँ। चौर चौर में चान लगले घर जो चल जाइ है तऽ जल्दी जल्दी लोग कोरियान बात करे अरे ये ते तब ना बजाओ ना तऽ दीपो ले सके ना तोरा जरूरी हवा में नहीं ले सकते तू प्रयास तऽ करबी बा प्रयास जाइ हो चौकी चार दह कनिका ज्ञान बुद्धि लाइटर जब जिंदा छे तब ते पबनी तिहार बुझाय है धोछनिया तारो कुछो ने जानी लाइटर लाइटर है काकी ले बुझाय काकी बीड़ी बुढ़बा पिए है आ काकी बीड़ी पिए छियै हाँ, काका तऽ अहाँके दै है बीड़ी हमरा कलकतिया वाली के सिगरेट। बुढ़वा कतऽ गेल छै ये विदेश बुढ़बा में भर है। गेलै कलकतिया वाली के विदेश में ले जल्दी से ले जाइ हो चौरचन महाराज हमरा के घर के बाले बच्चे रक्षा केने रहिया साई बेटा के योरदा दिहा हां हाँ साउस बढ़िया के से। नहीं दी है बहु ऊपर गेलै हमरा जे तामस लहरलो तऽ पूरे हम एके हमर बेर रड भागि हेतै हमर रड हेतै हमरे घुसतै जाय दियौ मरतै अपने तो मरतै भादवा मासा चतुर्थी के दिना में चंद्रमा मामा एलखिन हे चंदा मामा एलखिन हे ए फल में केरा सबला का चौड़चन आई मने भैया ए चौड़ गए बीच में कहले टाहि मारै छै नहि अबै छै तऽ चुप रह ने उहे मात्रे अबै छै एकोटा ने गीत गाबऽ दैया जखने बीचे में टाहि मारै है जेना गाय माल होकरी है तेना अहूँ तऽ कम नहि छी माय अहूँ होकरै छी हँ गई हरिन के गवाही सुगर देला दुनू परा के जंगल दुनू दियादनी एके छियै ना चौरा चनाई मने बाई हे साई बेटा के यौरा दाहे चौठी चना हमारा घर में दिहा है आ ये देखी। बौआ का है नीचा नीचा है तो कथी करे है नीचा बजाओ ना नीचा होते नीचा। मोबाइल देने होते गेम खेलत होते ये धिया बाबा पुता के ये धिया पुता के ये कत्ता कान फाड़ देना गाय जकाँ ढेकरै छै। ये अपने तो भैंसी जकाँ अपनी फूलल जिंदगी जाइ हमरा छी। निमन सँ रहऽ दिअ, देखै तो छियै। कहैए पुतोहु बड़ सजर पर बड़ सजन। हम जे आइ कनिकबो लूज रहिती तै तऽ हमरा करोड़ि कऽ खा गेल रहै। तऽ बुढ़िया केना ने करा होय? हाँ, ये अपने जेना अखन हँ, पाइ एक छियै। एकटा के सूत आ जमा बुढ़िया कऽ अपने कऽ सूखल मिरचाइ रहै छै तऽ सूखल मिरचाइ रहै है दीदी, तऽ ओकरा बंद अथी नहि होइ है, कोनो गुंजाइश कोनो मोजर, बुझलियै? एक एकटा के सूत जमा पुतोहु करबै। के कैला एते करै छी टाइट तऽ? पुतहु के तऽ टाइट पुतहु नहि से करबै तऽ ने कदिया दुनू है उड़न खटोला जेना पतंग ऊपर में उड़े है तेना उड़ऽ लगतै। काकी हे, हमर सास एते मखठी न, एक पौआ सेव लेलकै आ दुनू में धऽ देलकै, भऽ गेलै। केना यानियै ओकर साँझ कमाइ है तऽ हमरा ढौआ दैया? नहि दैया तऽ नहि ला। हँ, तऽ केना हम पबनी केना छोड़ि देब? हम एके पौआ जे एके सै ग्राम आनि कऽ अपन कर भने कऽ लेली। हैं? तऽ अहाँ लग पैसा नहि है माय? मरबो हम अखन तऽ बेसी चौतरी बनत बाप कमा कऽ देने। हँ, पठा तऽ देलको झरकल है जे केहन कतौ नहि भेटैत रहै तऽ हमरे बेटा भेटली, गर्दन कटल हलाल कऽ लेलकै हमरा बेटा। बेटा तऽ नीक है। बुझलियै? भादो मास में सुन ना। कहे सुनू ना। भादो मास में सिखा जे लिअ। चौरचन होइ है, कथी ने तोरा बुझल हो गए? कते जोर से बजै छी कि हमर दिमाग में मेंडे खराब हो जाइत रहे। हाँ, आइ अपने तऽ कोयली जकाँ छै, कू कू करैत रहै छै बड़ नीमन। चौरचन पबनी में लोग चौठी चांद के दर्शन करैया, फल फूल लऽ कऽ पूरा। जखने चांद उगऽ लगलै तही समय में। तऽ से तऽ बच्चो के बुझल है, तऽ से हमरा कला सिखबै छी? तऽ कहाँ भेलौ भोर से तोरा पौरल दही गए? आँय? हम पढ़ली दही। बड़का काम कऽ लेले, बड़का काम। दही वाली ऊ है। तऽ उठा न तऽ केना केना करबही? देखी ना, इएह दिन कर दीनानाथ चौठी चान आब नहि सकै छी, घास भूसा करै छी, 17 गो बेमारी देने छै। तऽ सोचलियै यऽ जे एहि बाजी हम हाथ उठा कऽ देखा दियै कनिया सबके आ परुका दबरसँ हम छोड़ि देबै, सौंपि देबै हम ले। बड़का दबर से हम कऽ लेबै। हँ, तो बड़ चौतरी छै, कऽ लिअ, देख ने। कोन बड़का भारी बात है तो? पहिले दही ला जाय हो। उठू ना ये कनी। साई बेटा के योगदा दिहा, सर समाज के सुरक्षा में रखिहा, सब गोरा के नीक करियह, ककरो ने खराब कर। गीत नहीं गबै ये? साथे गीत नहीं गबै? देखी ना, पहिले दही लऽ कऽ दर्शन होइ है पहिले। हँ, आ ओहि वाला में तब आ पुरोहित तऽ अयबे ने करै है जे पुरोहित से पूजैते। आब तऽ लोक ओहिना देख कऽ कऽ लै है। हँ, हमरा तऽ नहि अबैया ताहि दुआरे। आ दही भरला मटकुरी है चौठी चना तोरे चढ़े बाना, दही भरला मटकुरी है चौठी चना तोरे चढ़ैबाना, तोरे चढ़ैबा हम तोरे चढ़ैबा। तोरे चढ़ैबो। ए केना कार कौआ जका बजे के लय में कही ना, लय में। तोरे तोरे चढ़ेबो यो तोरे चौठी चाना तोरे चढ़ैबा। आ रोजे रोजे करबा दीनानाथ में जला हम तोरे ढारई छिया हे। ये भेमियो न चोर से। तो उ नहीं करे है ना या ताल नहीं धर। ले है। माँ, एकटा गीत हम गइए। या बडाली वाला ल। माँ, एकटा गीत हम गइए। हाँ, कही। माँ, एकटा गीत हम गइए। कही न, फिल्मी दुनिया वाला तो कह। हाँ, अहाँ कर ला, रेडी, 1 2 3। कभी यार कभी पार ताल लगा तीरे नजर, सैया घायल हुआ रे तूने मोरा जिगर, कभी ये यार। ना कर गई यार तोर वाली पूरा नुआ खोल ले, डांस कर, सब गोरा बड़ निकलो। अरे नहीं कर मैं, हमरा लाज कह होइए। के धर के धर पैसा तो डल डाली ला। वाह, दही है। लियो, ये हमर पार्ट है। हाँ। आ पूरी मिठाई संग फल है चौठी चना तोरे लयनली है, भादव मास चतुर्थी के दिन हम भाद कही ना, मोन कच्चे भऽ गेल। चतुर्थी के दिन हम कहने के फल फूल पूरी संग पकवान बनेली है चौठी के चढ़े बाहे, रंगा बिरंगा मिठाई के संग चौठी तोरे चढ़ई बाहे। जाइ है चौठी चान, एकरा सबके बुद्धि अकील दह, कनिको बुढ़िया सबके बात सुनते। हमरा में है अकिल। हाँ, बड अकील हो, बड़का अकील हो तोरा मताइरो के आ तोर। हाँ, जाइ हो चौठी चान ले धर, कनिका दह जे बूढ़ सूढ़ के बात बुझते। आइ काल्हि तऽ से टिक टाक वाली है कि जान गेलियै। ये टिकटॉक ना बनेलिए? कनि बनो तऽ सत बार न लत गए। मोबाइल छोरा नीचे से कतऽ गेलै? लगाओ। जानो ले लियो ना, एकोटा बनेबै ना वो चर्चा हे भगवान, एकरा सबके बौक कऽ दीह। ये टिकटॉक वाली के डांस करैया, कमरिया लचके आ कमरिया लचके। एकटा में तऽ अहूँ कहने छियै ना? हाँ। एकटा में नहीं कहने माय? कहने कमरिया नहीं। लचके रे। एहने ना। अगर तो सब गेले के बढ़नी उठैया। या माय हे। हाँ। ओइ में ना 7 लाख व्यू आयल, वायरल भऽ गेल छलै। वायरल नहीं, वायरल। उहे वायरल। हाँ। गक दुनू कार कौआ केना हमरे कपार ने बथा गेले गए। हम को जलम के पाप रही के जे हन अपढंग ही सब चलि आयल, घंटी लऽ कऽ की कर उसरागा करबै ने तब। उसरागा करऽ पड़े। देखियौ दीदी, बेचैन कऽ कऽ धऽ दैया हमरा, विध बाद सब बिसरि जाइ छी। उसरागा के ओते काल से बाट तकै छी। एगो छौड़ा कपार ने भगवान देलकै, एतबे टा के है। आ भरि दिन आ गेंद जकाँ गुरकैत रहै है, कतऽ जाइ है नहि जाइ है। हेतै कतौ खेल। से तऽ घरवाली है के हने जे सिखतै कनि बड़का भेल। घरवाली कतऽ नुका जाइ है। घर वाला भेलै डेढ़ चिटकी। नमहर कऽ देलियै दीदी कैला जे कोनो चौकी तर मे सामान रहतै तऽ छाड़ा निकालि देतै, आ चार मे रहतै, छत पर रहतै तऽ ई उतै। एगो चार में सामान उतारला हम एलियै। भऽ गेलो पूजा। या डराइयो देलकै। आइ रे, कतऽ कतऽ छलियै गेल? बुले ला गेल छलियै। बपौटी जिराइत ह हैं, बाप हवारेज कथा गेल। बाप रे, तऽ की नहि तऽ कैला जैतियै? बुझै छी हे चाहबा जे मतारी अकेले है, बहु अपढंग ही है, तब तो कत कत चलि जाइ छै पबनी दिन मेरा। तऽ सब कहिया के धैया दा गुताब, आब हम कथी करिया? मरर हम भंगिएगा मौगी भाका। तऽ उहे भांग ला तऽ चलि एलियो। चलि एलियो, चलि एलियो। नहि तऽ 10 बजे राति से एलियै, एबे नहि करतियो। हाँ, जैते तै घर हम सरका दितियो, ओहे छत पर से फेंक दितियो। फेंक दै छियै। एक तऽ जलमानी से कोन बड़का पाप केलिए हन हम धिया पुता से बिना धिया। कते बड़का पाप केली माय? जो ना रे एकरा हे उसरे एक देलिए, एकरा सबके हटा मरल भाग। ना, आ आ आ ले ना, जो ना हटा भी गए। का दै छियै? जो मरल भाग। हमरा बड़े टेंशन भऽ जाइ, ऐंठ करते तब ना करबी रे, जो ना चल। जाइ छी, होते होते तब ने। तऽ बरना लऽ कऽ झटबा हम एहन एहन धिया पुता एना कऽ कऽ कर भाग। हाँ। एक मिनट my. हाँ। आ गोर के लगतै? जा भैया गे। ए बाप रे बाप, बिसरि गेलियै, लिअ ना। बड़ा ज्ञानी हो या ज्ञानी आदमी यहाँ माय, भोरे से एकटा टांग पर नाचने छी, नाचने अच्छा छी, बुझै छियै, नाचने बूढ़ छी। पुरान है, सहल है, ओते काम धंधा करै है तऽ तोरे कहाँ फुरेलौ? हम सोचे छली काकी कखन माय के एकटा गलती पकड़बै से हमहूँ बजबै। आ देखियै, आ ई नहि सोचल के जे माय के कोन काम है, हम देखा दै छी। तऽ एते साल से करै छी, अतना ध्यान नहीं ले, कि गोर यो लागते चला, पहिले। गोर लगै जा। ई बड़ा ये पबनी वाली तो नाच न बिरनी जकाँ वएह है, गोर लग जाइ हो, जाइ हो दिन का रे चढ़बा। का दिए? गोर लगना। एगो का कनिया, एगो का डाली लऽ कऽ देखला, खाली अहाँके नहि देखा चाह। बिसरा जाइ है, है की? डलिया लऽ कऽ नहि देखै है, केरा लऽ कऽ देखै है। जे बेसी केरा कहै फल है फूल जे ना है, हाँ। माय, जे बेसी कहै है ना हम बेसी बुझै छी। हाँ। हाँ, उ बेसी बुझै नहीं है, नाटक करे है बुझक। तऽ ले ना, साँप जकाँ ककरो ने फफकार कम होइ है। हाँ, कखनो डैसो लेब, ध्यान राख। तोरा कते दही मटकुरी धन ले। हम कथी करियै? कुछ के एनाहिते चलते। कुछ नहीं करिए चरबा, कुछ नहीं करिए, ले खो या। ला। आ भगल। खो, हाँ खो ना, खो गेलै रे, खो। ए, हटू ना पहिले। लेट हमरा भऽ गेलै दीदी, देखियौ हमरा आइ जाइ छै। अब आउ हो, रुको, हटू। और उसरा गलिए कहाँ? उसरैक गेलियै। ओ बाबू हो। बिसरि गेल छलियै या बुढ़ साल भरि पर। गे माय, ई केना एक गोर लगो गे? दंडवत तहूँ कर ना। अन्ना के गोर लगे है। भगवान गलती हाँ, सबके एकरा माफ। यादत है। एक ठमन गेल रहियै पोखरी पर, महादेव पूजा होइत रहै, गदे आगू उम्हराइ लगलै। Yeah. हम पुछलियै कैला? मिर्गी आयल रहे माय। तोरा ये राइस देबो तो चुप रह। तोरे या तो मिर्गी सब दिन कही। गोर लगे है वना का हे। तोरे या तो चमकी वना का- मिर्गी अगै। टूटी फुटतो तोरा। चल ला, चल ना डलिया नीचा ला। हमरा दिया कहे कहाँ तुम प्रसादी चमकी एलै। सब के आइ, आउ फोन आउ, खैतै फोन नहि। हटि कर। वर्णम नहीं बुझाइए जेठकी। दुनू है एके रंग के, एके दाबि के रान्हल है दुनू। ए सबसे बड़का हमर सबसे महान अंगठी नगर नटी। आ तकर बाद अहाँ? आ तू कम नहीं छे गे। हम तो अतबे मारबो ने ये के घुसका। दुनू डबा डबा कन ले। जमा गे, जमा। ढाई ढाई कन ले, ढाई ढाई कन ले। पबनी बीत गेल। जल्दी खाओ ना। ले, जल्दी से आबै जाइ छौ। ए, लिअ तऽ। ले। मैं खाइए हम। थाली उठा ले, थाली उठा ले। हटू ना ते। नमस्कार। चौठी आ चाँद के पूजा चौरचन छै। चौरचन के शुभ उपलक्ष्यमे जते गोटा करै छी चौरचन, खास कऽ कऽ किया कयल जाइ छै? तऽ अपन बाल बच्चाके दीर्घ आयुके लेल, अपन पतिके दीर्घायुके लेल। साथ साथे चन्द्रमामे सेहो आइके दिन ग्रह लागल रहै छै, जाहिके खाली हाथ लोक दर्शन नहि करय। ताहि दुआरे चौठी चाँदके अवसर पर लोक फल फूलके साथ दर्शन करै छथि। ताहि दुआरे सम्पूर्ण दर्शक महानुभावके और सम्पूर्ण मिथिलावासी के ई चौड़चन के शुभ उपलक्ष्य में हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करऽ चाहै छी।